दीदी, पैसा तऽ हम अहाँके देलियै आ जहिने के अहाँके देलियै हम पैसा तऽ ककरो था नहि छौ ने ई बात। नहि। तऽ यहाँ चुपे चाप दिहा, कैला कि उ पैसा हमर मर्दवा राखने छलै। हे, अहाँ टेंशन नहि करू, हम ना अहाँके टाइमे पर पैसा दऽ देब। अखनी हमरा बेर मौका पर मदद कऽ देली कि ने अहाँ, तऽ हम केना के ई बात बिसरब? केना के अहाँके पैसा में हम किच किच करब? गे दीदी, जहिने बोली अखन ते करने छी, यहाँ बोली सब दिन राखिया। ये मोरंग वाली कन्या, केना के हम अहाँके पैसा बुरा लेब? हमरा जेहने हाथ में पैसा होतै हम तेहने अहाँके सधा देब, ओहि के लागी नहि टेंशन करू। होते दीदी, यहाँ विश्वास से अहाँके देने छियै पैसा। ठीक है, हम अखनी जाइ छी कन्या, टेंशन नहीं करब के। हेते, नहीं भूलिहा, टाइम में दिहा। होते। पैसा तो दऽ देलिए आ टाइम में देते कि नहीं देते, आ ई मर्दवा से छिपा के रखबे। पैक मार ले जीतू कोई ना लगी की करम हर की जगह हाँ तू चल बे, तू उतने नहीं जाते तो कंठी बन ले, तू चल बे। कौन कौन बाजे? अरे बा मछली आए, मछली आने माँ के साल नहीं तो लगल चले धान जोगला की साल सब ले जाए मछली जोगला तो राजू से ओ बाबा अबे। गे माय, गे माय, सब चूल्ही के आगि कोरि के तापि लेलियै आ तैयो नहि ठंडी कम भेलै। हौ बाहु बाहु, कते ठंडी कइने। अरे जगह नहीं चली क्या? जगह नहीं चली। कैला से कथी भेलैया? आप आओ मछली जोखने आओ। मछली जोखने? ले। आइए ये कौन ढोआ के पी ले यहाँ ये? कौन ढोआ के पीवे? हाँ हाँ। वही में से पी ले, वही में से। आइए कोनो कतर में लाश शर्म नहीं होइया। लाश शर्म कोन बात है? अहाँ सन के जे भाई रहे ना तो कोनो बहिन के सुख नहीं बीत देबै। ठक ठक के पैसा लबै छियै आ दारू में उड़ाबै छियै। अरे जब ठगने चलिए हमके बेगाता के लागे लेने चलिए गहूम छीटे लागे। जूरो करही बा गहूम खेत के जगह में पेट में छिटबाबै छै आय। उ बात छै ना, ओमे के 500 दे देखन का। ले ग जो ना, ले ग ना, ढौआ उ घर में तक्की लागल हो, जो ना देखी ग ना। हां बा, हां, बात नहीं कर, हम अपनी ऐसी ला ली। भोर से बोर जे दारू पी के अबै छै करही बा, टुनकी बीमारी वाला मरबो नहीं करी सठा कारण में लगाए। या ना कहू कल कहिया घर में जे कनको मन को ढौआ कौड़ी रहतै त 500 100 के करे सबके दारू पी लेतै। आ उहो लवली बुआ के हम कहने रही नहीं दी एकरा कर्जा बर्जा, एकर लीला छिथा नहीं बनिया है। उहो की बेचारी की कल की दोस्त से कर्जा बर्जा लाइब के आ भाई के साठ देलके। आ भाई एते सुथर है जे खेत में खाद गहूम छीटे के बदला में पेटे में ठूसै है, अपने ई भोगते कोढ़ीबा। जारा में बलमा प्यारा लगे, जारा में बलमा प्यारा। कतऽ से आबै छियै? कतऽ जेबै कनिया, देखै छ गामे घर ने बुआइत रहै छियै। तो पैसा कहिया देते भैया? पैसा? कोन पैसा के बात करै छ? एना बता। यही भैया, अहाँ कैला एहन के बाजै छी? है त कोन पैसा बोलबा तब ना। दीदी आयल छलै पैसा लेबेला। कहिया? परसुए खाना। त दीदी के पैसा ल दीदी के ल खोजबा कि हमरा कथी करे लगा? कैला एहन के बाजै छी भैया? हम सोचलियै अहाँ दे देते। हम के त हम गाछ में फाड़ने छियै, देबा हम तो तोरका। त उ सापट्टी लेने छियै त नहीं देबियै, पैसा खाँच है हमरा। ठीक छै, ठीक छै, जा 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 जा, तू जा त, तू जा। टाइम ही में दिहा भैया। हां, हम टाइम में पुगा देबो, जा ना। हेतै। ई मौगी बिना बुझले पैसा कतौ से उठा लेतै आ तबे मोरंग वाली के उठा लेलकै पैसा। आ ई पैसा के केल के कथी? आ जाइ छी हिसाब लेला। पत्ता सब तोड़ि लै छियै, एक साँझ के साग भऽ जेतै। तरकारी जे कहली एकटा के लाब, कैला लाइ तऽ तरकारी कोबिये के साग खैती दिन राति। मनो भरी ही कि नहि भरी ही क्या गेलियै। हे बहु बाप उठ त, एना जा, एना जा। तऽ मार के देलियै। सेंटर में आ पहले तू। कथी? तू ढौआ केकरा से उठेने शिकार जा? तऽ ढौआ हम कहाँ केकरो से उठेने? हाँ, हाँ। ये, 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 ये। केकरा से उठेने छै? मोरंग वाली से ढौआ के उठेने के? गे my, गे my, मर्दवा केना जानि लेलकै? आब तऽ बच्चा से नापि देतै। हे, कथी गुनगुनाइ छै? आय कथी प्लान बनबै छै? कतौ ने प्लान बनबै तो छी। पाइ के की केली? पाइ के की केली, जल्दी कह ना। ये उ मरंग वाली कन्या से ढौआ लेने रहिए। हाँ। आ वो ढौआ देलिए भैया के। हे, तो तू एजेंट के काम करे लगले अब? आय भाव भौजाई के, बाप मतार के, काका पितिया पिती के सब के ठिका तब तू जोता लगले। ये गोर लगी छियै तऽ जोर जोर से नहीं बाजू ना, बाबू माय सुनते तो कथी सोचतै? भैया के बड़ जरूरी काम रहे ताहि दुआरे दऽ देलिए। ए, अब हम हल्ला करे छी, बाबू माय के जनबै छी आ तू अपना भाई के ढुआ देलही कि हमर बाबू माय गार्जियन घर के नहीं गए, ओकरा तो एक बार जानकारी के लिए। आ ओई सार दर पीवा बेईमान मां के नहीं जाने ओकरा गांव में कि दारू पी के पूरा संपत्ति बिरहा देलकै। ये आय। वहाँ अकेला वना बजै छी। हम कहाँ रबै छी? चुपचाप कोबिये खेत में से तू अपना नैहर जो आ भाई से जल्दी ढवा लकया, नहीं तो मोरंग वाली दरवाजा पर चल लेलो हमरा ढवा के लागी तो बुझ ले मौगी सांस बंद कर देबो हम जिंदगी भर के लागी। आ, ये तो ओते जल्दी हम कतौ से पैसा लेबै? कतौ से लाबो, जो जो घुम ढौआ लगा भी है तबे घर में घुसिए, बात बुझ ले। जाने कोई बात नहीं। जाने वाले जाने वाले दिया नहीं हो संहार में। आय। दिया नहीं संहार में तो नहीं। छोड़ लेने कोरी बाबा में मुंह जाती दिया। कति भेल छ? कति हमरा होत होत हो तोरा जे दारू पी के फ्लाइट भेल छै, बैठू के जगह देने भेटी हो पानि ले हाथ गोर बान्हि न ले रे कोरीबा समट न ले। तोरा कति भेल का? हमरा कति हो? कति भेल त? समट ले न गोर हाथ समट ले, दारू पियला कहाँ समटै छै? देख देख मांगे तो आ तो आ कनि बेसिए बाजै छ के? नहीं धराय त लाना धो दै छियै कोरहीबा सबटा कारण वाला। कहि दै छियौ। कथी रे? गाय पर कोन के के ये? कथी भेलियै के कोन छै? कमाइ गेल का तो कमाइ गेल। मेहमान सब नहीं ला? कोई नहीं, हम अकेले एलियै। गेले ले, भले चल भले चल जो। कोरहीबा कखनो शांत भऽ के नहीं रही गाय। ए भले चल का कैला कर कैला जा। कैला कहि दे एले कथी भेल? ये भौजी, हमर घर वाला बुझ गेलै, वो ढौआ दिया तेहन मारने मारलक जे दोदरा फुला देने। अब भैया कहिया देते पैसा यार? तो या तो हवा गाड़ी में भाई पूछ न लो ही लइयो। भैया। करे। वो हमर ढौआ कहिया देबो? हमर मर्दवा बड़ मारलक। हम कोनो पैसा नहीं जाने छी तो छोरी। भैया हे, तू याद करो, तोरा हम देने रहियो ढौआ। हमरा नहीं याद, हम कौन ढवा के पास कहे तू क्या, हम नहीं जाने छी ढवा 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 जा। आ जय ढुआ के एखन तक ले पिए छी वही ढुआ के बात करे हबा। एको गो रुपया नहीं हम जाने हम छी। अपना मर्दवा से चोरा के देने चलियो हो। चोरा के चैन चले तो तू पूछ, हम नहीं लेने चली ये चोरा के। भौजी, ये केना करबे हम? त यहाँ के हम वही दिन समझाइले रही जे बौआ ढुआ ढुआ कर्जा उठा के कोरहीबा के नहीं तू, लेकिन हाँ, नहीं नहीं हमर भैया के जरूरी है दऽ देली कि नहीं आब तो नहीं। हमरा तो कहलक हमर किडनी खराब है, इलाज करायब, ओहि ला देली पिए ला थोड़े देलिए। ढवा तवा के बारे में छोड़, मछली खाबे हम दियो। हाँ लाइन ना दही, हाँ मछली कैला परा लाइन ना दही, बहन परे खतो कोरहीबा ढोआ दिया नहीं सकैया। आ पारा कहिया से खाए लगली तू क्या? ओ भैया, हमरा माछ मांस परा परी नहीं खाए के है, तू हमर ढौआ दऽ दऽ, हम घर जाए। अरे जगह जमाना नहीं कर, हमरा दरवाजा पर से निकल, हम नहीं जानते तो देवा सुबह। ये भौजी, ढौआ मंगाओ ना हमरा, लाबो ना ढौआ भैया। ओ ठीक है। बाहो। ढवा वाली भाई साहब, प्रमाण आओ, कागज बने नहीं दियो। आयो तोरा ढौआ दिया हमरा प्रमाण दिया बरदा। हाँ, हम नहीं लेने दे ढवा सुबह जा। हम कथी करबे आप देखिए ना। का छोड़े हमारा दरवाजा पर कान खींच नहीं करके ठीक नहीं होते, अपन घर पकड़। हे बुआ, अखन जाओ अहाँ अपना घरे, हम एकरा समझाबै छी, दारू नहीं रहते पीने तखन हम एकरा समझाबै छी। ठीक है भौजी, अखनी हम जाइ छी, भैया के नशा उतरते तऽ समझेबे किनका। होती जाओ, हम उतरते तऽ समझा देबै, जाओ। होते। क्या चल जाओ। जोरा करही वा उहे दिन अब तो बीतियो जो ना वो हमारी घर माई के गिराई उमर टुनकी वाला गिरवा नहीं करही गए से दे हम संभाल ले फट देबो। खाना रे खाला। केना कम जाऊ घरे? मर्दवा कल के जाबे ढौआ नहीं लिए ताबे घर में ढुकिए नहीं, आ भैया ढौआ दिए ला तैयार नहीं, हमको कथी करबै? लवली बुआ बुझाइया के घरे जेबे के ये पैसा छी के? भैया, हम बड़का दिक्कत में छी। घरे जाइबो के कथी करू आ कोन घर, कतऽ के घर? गे, एना बजी छै केला तू? भेलुआ कथी तोरा से? ओ भैया, हमरा बहुते कुछ भऽ गेल, ने घर के रहली ने घाट के। ई केहन बात बजी छै गे? ये तोरा अकेला न घर हो हैं से तू न घर के छै न घाट के छै। देखो ना। हाँ। हम नहीं हाँ। दोसर कोई से कर्जा लग भैया के देली। हाँ। भैया कल के हमरा बड़ जरूरी काम है, आ गेलिए ढौआ मांगे तो भैया कहीं कौन ढौआ आ मालकिन के पीने। हमरा मर्दवा कल के जाबे ढौआ नहीं लेबे ताबे घर में घुसिए ने। आइ गे, तू एके बेर एहन भऽ गेली आ जब बुझै छी कि तोहर भैया दर पीबा हौ तो तू ओहन आदमी के कर्जा लगे तू देलही अकेले ढह से कत? ओ हमरा कल के इलाज करेबे आ कागज हम बना लेने छी अपने नाम पर। कोन बाव घर से हम तिरबे कर्जा? गे, अपना गाँवों में ऊ सबके झूठ फूस बाज बाज के ढौआ कते कर्जा उठे नहीं से नहीं बुझिए आ तोरा तो तू चुटकी भर में ऊ बेच लेतो तोहर भैया। तो हम आब कथी करू? घरे हम जा नहीं सकै छियै आ भैया तो ढौआ दै नहीं। नहीं नहीं, तू टेंशन नहीं ले। तोहर भैया पैसा नहीं देते, अपने मने पैसा नहीं देते। जब कर्जा लेने हैं तो बहन के ना दुख दशा में धऽ के आ ऊ पैसा नहीं देते? हम तोरा पैसा दिएबो, बुझले कि ना? हमहू तोहर भाई दाखिल छियो। तो भैया, चलो न करी समझाइयो। चल, हमहू चलै छियै आ चारि गो समाज के बैठबै एहिठाम आ तैयो ने मानतै पैसा देबे के लेल, घर घरारी है कि नहीं ओकरा है? आँय? चल, तू चल। चलो। गे माय, गे माय, ई कोन बरस है कि लाइल? कोन कोन बरस है आ एते सब लऽ कऽ हम कथी करबै? कतऽ कतऽ घसबै? एगो लिपस्टिक लगबै छियै आ एगो जे है भिक्को उ लगा लै छियै आ सिन्दूर लगा लै छियै तऽ हमर वही जे मेकअप खतम भऽ जाय। आ एते सामान विदेशसँ लाबि देलकै आ हम जानबे नहि करै छी ई कथी कथी है से। हमरा सब बेसी बुझाइए मौगीके सामान सब जानी है कि जाने गेलै एते लुरि कतऽ से गए। ओकरे पूछबै हम कतऽ कतऽ कथी कथी करू। हमरा ई सब तऽ लाबि देले विदेशिया, लेकिन ई कतऽ कतऽ हम लगाउ? ए होशियार छै ने बौआ छियै? हाँ। हाँ, कहू ना। कहलिए भौजी, बड़ी छम छम कर रहल छी ई सामान सब देख देख के। ये हमर घर वाला ओते साल के बाद विदेश से आयल तऽ छम छम नहीं करू? से तऽ सही बात है, बेसी दिन के बाद अबै छी तऽ छम छम तऽ करी। हाँ हाँ, कैला नहि करब? अहीं सबके तऽ दुनिया है। आ भौजी, सुनू ना। जे भी कहा के हबा, जल्दी जल्दी कहू, हम बड़ बिजी छी। देखै छी कते पड़ल है घर अंगना। हाँ, तऽ सुनू ना। हाँ। हमर भाई जे है डब्लू, से भैया हाथे सामान पठेने है, से हमरा दिअ तऽ। सामान पठेने हब? कथी सब छल पठेने? ऊ सादा मोबाइल छलै एकटा आ खजूर छलै 1.5 किलो, किशमिश छलै आ काजू छलै। ये तीन चारि गो सामान सब छलै। एगो बात कहू होशियार चल बुआ? हाँ, कहू ना भौजी। एते सामान तऽ गिना देलियै, लेकिन हमर घर वाला कहाँ कोनो सामान लऽ कऽ अयलियै जे हम अहाँके कहू? आहिरे बा, हमर भाई ओतऽ से फोन पर फोन करै छै कि पुगि गेलै भैया दिया रे, उसे लऽ आबा। ये बौआ, होत अहाँके भाई ओकरा हाथे पठबैले, लेकिन जे एयरपोर्ट लैले ना तऽ सब सामान फेंक देलकै। हमरा लागी कहाँ कुछो लऽ कऽ अयलै। ये भौजी, ई होशियार चल लंग ओते होशियारी नहीं देखाओ, से बुझि गेली? हमरा अहाँ सिखबै छी कि एयरपोर्ट में सामान छीन लेलकै? आये बौआ, तऽ आब छीन लेलकै तऽ हम कथी करू? घरे आयत तब ने हम दऽ देब कि हम कतऽ से दूसे कहू हमरा। हे भौजी, ई कहू कि हमरा सामान देख के लोभ लागि गेल, बुझली कि नहीं? घर में पचावे के मन है अहाँके। हे, एहन बातो नहीं बाजू। जब हमरा साई पर, हमरा सब पर नहीं विश्वास रहे तऽ यहाँ के भाई डब्लू बब्लू पठैला केला, से कहू हमरा। ए, एकटा बात हमरा कहू तऽ, भैया साथे जते आदमी अलै सब सामान लऽ के अलै आ अहीं एकटा कहै छी कि भैया के सामान छीन लेलकै? हे भगवान, जार महीना है ब्लैंकेट मर्दबा बेसी लऽ लेलकै तऽ बेसी ओजगर भऽ गेलै। जोखित रही ने एयरपोर्ट पर, बेसी सामान भेलै जे उबारे सब फेकने गेलै। तऽ हमर को एकटा खजूर तऽ हमरा घर में अपना लागी लेबे नहि केलकै मर्दबा, आ यहाँ के सामान कतऽ से ला देतिया? ठीक है, ठीक है, हम अहाँ से मुँहे नहीं लगाएब। असगरुआ भैया आते ना, हम ओकरे से बतियेबै। ठीक है, ठीक है, जाओ। हाँ, ओकरे तऽ से जाइ अपन छी ने। बतिया लेब। नंगराति नंगराति आयल जा छियै। उ जते सामान ये करबला न सब जाइ छी धरती के तर में जाइत दिए लागी, जान ही नहीं सकते। हमहूँ जाइ छियै मर्दाबा से आबऽ से पहिले। की करै छियै, जते एकर वाला सामान है ना, सब जाइ छी धरती के तर में गाड़ि दिए लागी। हमहूँ जे अचार रही पठैने तऽ एकर भाई कथी कहै, एयरपोर्ट पर फेंक देलक भौजी। ये तऽ एयरपोर्ट पर एना कर लेलक भौजी आ हमरा से एगो अचार चाठू लागी नहि देलक, तऽ हम कहलहुँ ओकर सामान तऽ चाटऽ लागी। कोनो हम नहि जानै छी एकरा सबके खेला बेला से, जे कर करिए जुबा। ये घर तो बड़ी दामी बना लेलकै। अरे बउआ जा रूपचंद, रे रूपचंद बेटा, रे फूफा आलो रे, रे रूपचंद के है? ए, अरे तोरी क्या? अरे रूपचंद बेटा, तू तो जुआन भऽ गेली रे। हम तोहर फूफा, तोहर बाप के सार, नहीं चिन्हले हमरा? आ भदला की ने सार, हमरा बाप के कोनो थाल नहीं है तो। आ, नहीं चिन्हले बेटा? तोहर फूफा जी हो। मुंह थमाल के बोल थाल, तोन बेताला तोन फूफा हम ने तीनू जूता तुलो। अरे बउआ, तू हमरा नहीं चिन्ह दे, चिन्हबे केना? तोरा जन्मो न भेल रहौ तऽ हम आयल रहियौ। बट थाल दे ते छोड़ के हमरा धोल में धुतला त हम अथी दे पित पिता देब। आहा बेटा, तू हमरा नहीं चिन्हले रे। अरे बेटा अरे रे, तू इतू सारा है इतू सा ते ये हम आयल रहियौ। आ भदला तीने थाल हुते हुते के बजे हम तहने ई तू सा था थाल एते था नहीं दिखाई दियो आंख नहीं थाल। बात बात पर तू तो गायरे पड़ै छै। बाप का हौ? तोहर फूफा छियौ तऽ तोरा तऽ विश्वासे नहि होइ छौ। तो दी तो फूफा तो यो तोरा हम देखने नहीं छियो, तू हम फूफा त ना भदला। अरे तोरा जन्म से पहले आयल अब रहियौ। भाग। दिए थिए बात के हमरा घर में घुसा के कथि के थाल हमरा के माथा फोड़ देब है। तोरा जते हम दुलार से कहै छी तो बहसल जाइ छै। मरनी दे मरनी के दे मरनी। कथी कहै छी? या अब फूफा चुप गोर लाग फूफा। ई फूफा फूफा दे तोर फूफा हम नहीं चिन्है छियै रे, के छियै ई फूफा? कना के लागतो फूफा। देख लह हमर बहिनो तो आती नहीं हो। है तेरी के रे, तू दुनू भाई बहिनी ई तू सारा है तै दुआरे तू सब नहीं चिन्है छी। बाप कहाँ गेलो? अब भदला तीन थाल हम ताली ने थाल हमरा बहिनो ने तीन बहिन तीन थी नहीं चिन्है छियै रे। दब थाल तो हमर बहिनो ने तीन तो तू हमर फूफा त थी नितला तीन नितला हमरा धल छे। निकाल निकाल न रे। हे बउआ बैठ बेवकूफ, नहीं तर बाप ये संस्कार दे छो। अरे थाल तो हमरा बहिन दे मुंह लगबे छे, थाल तोरा बहिन दे मुंह लगबे, मुंह लगबे हे, तोरा हे, देही मुंह। ले, गेट खोल दे छिला। निकाल निकाल। हे तू निकाल सब- दे। निकाल निकाल। हट के के घुसै छै? हट, चिन्हबे नहीं करै छै आ फूफा त फूफू लागते। हट। थाल तो दियो मन के थे घर में घुतिया पतालबा थाल हम त थिनते हम तोल के मालब हम ओइ घर के ओली पुई रहै छी। थाल तोर भीत मना छल कर फू फो होत हने। सब बाबुल कथी भेल? हे बड़, कथी भेलू? अब पठा दे छे बाप के चिराइत पर। तोर भतीजा भतीजी त हमरा चिन्हबो न करिए। कहै छी सार कोन फुफा दाई दाई के हमरा भाई भतीजा के सनेस विदेश के घंटा के सनेस दादा सार तोर भाई भतीजा बिगड़ल हौ। हमर भतीजा भतीजी नहीं चिन्ह लगे? अहाँ नहीं कहलिए जे हम तोहर फूफा लगबौ? बैठ फुप्पा के रेट रेट के रहली कहैत रहे हम तोहर फुफा लगबाओ, तोरा जन्म से पहले आयल छियो, तू हमर सर बेटा छे। कथी कहै छी भगरा की रे सार, हमरा कोन फुफा, हम नहीं चिन्है छी तोरा। आ उ जे अहाँके भतीजी है बेगर पिलर वाली उ मरनी जे है से तो छौरी औरो चिन्हे के लागी इनकार होइ छै। ये तऽ हमरा बुझाइया अहाँ बेसी दिन पर गेलियै ने ओहि दुआरे नहि चिन्हल। अच्छा, राइट राइट के कह रहे तोहर फुफा छी फुफा छी तो उ नहीं चिन्हता है। तऽ हमर भतीज पुतोहु नहि छल लवली कनिया? उ तो घोग में से निकल हम देखबो न कली गेट पर से घुमा देलक दुनू छड़ा छौरी। हौ ना आब नहि चिन्हल के तऽ यहाँ फाड़ि के लाउ। फाड़ि के लाउ। केते आज से गेल छलियै सोचली कि कनिया के मुंह देख लेबै जे होत छै जुड़ती मिलती से दऽ देबै, छोरा तऽ हमरा गेटे पर से भगा देलकू। हे हे सुनू ना अहाँ नहि हड़बड़ाउ, ओहि छौड़ा के हम फोन कर छियै अखने दूगो बात कहै छियै, अहाँ चिंता नहि करू। हम केना चिंता करब जब तू तोर भतीजा भतीजी सराय के बाद हमरा तू कहियो न पठाइए। तोरू तऽ तू गन सार सर बेटा है कि सार तऽ लेलटा हो बुद्धिए ना ओकरा साफे गदा दा के मोचदारी भऽ गेलो छै जे बात बात में गाड़ी पड़ी छै जेना ओकर हम सार रहियै। इहो किने तुरंते फायर भऽ जाइ है बुझली, उ छड़ा लेलटा बेलटा है नहि कुछो समझै है तऽ ओकरो बुझि जाइके चाही न। आ उ छड़ाके फोन कऽ के दै छी दूगो बात कऽ कऽ। कतऽ गेली मोबाइल? फोनो चलि एलै। हेलो, हाँ फुआ गोर लगै छी। हाँ खुश रह खुश रह। कहलियो ग फूफा जे गेल छलो तऽ रूपचंद माँ उ मरनी कहै छल हम चिन्हबे नहि कर छियै, तऽ तू कतऽ गेल छलहो? ओ दुनू कहलकै नहि चिन्है है। हे फुआ हम घर नहि छली, हम गेल छली चौरी दिशा कनिका, हमरा नहि बुझल ई बात। सुना तऽ नहीं जे हम विदेशिया सनेस पठैतियो तो तोहर ससुर कहतो हमर जे भाई है एकटा नमटबा ऊ कहते गे दीदी अइलो ओ जीजा तो कुछो नहीं पठैलक कहियो पठबे नहीं छे आ उहे जे गेल छलो फूफा सनेस लऽ कऽ आ ऊ जे ऊ बेजती बेजती कऽ देलकै रूपचनवा ऊ मरनी तऽ नीक वाला बात भेल से कहत तू फुआ एक अहाँके तऽ बुझले है कि अहाँके भाई घरे नहीं रहै है आ ई तऽ केकरो कुछो कहि दै है नहीं हमरो भाई भौजाई कोई अबै है तऽ इहो ओहने कहि दै है तऽ कहि देने होती कोनो। देखा कनिया तोहर फूफा बड़ पिताइल छो आब हम कथी करियो सनेस पठाइयो कि नहीं पठियो तो तू कहबा तऽ हम पठा देबो आ नहीं कहबा तऽ नहीं पठेबो हमरा भाई के टेंशन न हबैया। तऽ एना करू ने फुआ हम तऽ अभी से घर ही रहबै तऽ फूफा के भेज दियौ कि लागी हमहूँ नहीं चिन्हने चिन्ह कहियो अथी भेल हा तऽ हमहूँ अपन बातचीत कऽ लेबै गोड़ उड़ लागि लेबै। तऽ ठीक है तला हम फूफा के भेज दै छियो आ तू बढ़िया से आदर संस्कार करियो उ बड़ नंगटहबा है से हम कह देलियो हम भेज दै छियो आ तू अपना ससुर के समझाऊ बुझा दियो जे घरिये रह लागी। होतै तऽ फुआ फूफा के पठा दियो होतै लू हम रखै छी। आई मारनी। हाँ भौजी। उठू ता घरे कोई आयल छलै? हाँ भौजी आयल तऽ छेलो लेकिन उ मुनसा बड़ कारी छेलो और ओकर केस भी चाव चाव जकाँ फूलल छेलो हम तऽ भगा देलिए। सब एहि घर में बता है सन काहे उ के छलै से चिन्हलिए पहिले? हम तऽ नहीं चिन्हलिए भौजी लेकिन कहै छलो फूफा हेबो फूफा हेबो आ उ रूपचन वो भी नहीं चिन्हलको तऽ हम कथी करबो? उ नहीं चिन्हल के उ तऽ बुझै छै बता सन का है अहाँ कोन बता सन का छी हम खेत में छली कनी हल्ला नहीं कर सकै छलिए। भौजी हम तऽ ओकरा देखनो भी नहीं छले फूफा की के हेतो। ये उ फूफे छले सही में। फूफा छलो? बुढ़बक लोग छी अहाँ सब कनी हमरा ओए जाके हल्ला कर लेती खेत में तऽ कथी होइत? उ रूपचनवा बेजती बात कऽ के पठा देलकै ओ तऽ जेठ आदमी के आब हमरा दीदी फोन कऽ के पिताई है। तऽ हम कथी करबो? हम कथी करबो आ नहीं करबो करी हब आब खो ना और अभी हम चॉकलेट सब जा धऽ दे। भौजी चॉकलेट आनने छलो? चॉकलेटे लऽ के आयल छलै विदेश से आयल है फूफा तू उहे नया नया चीज सब लऽ के आयल छलै झोरा में धऽ के तऽ तू सब क्या ने गेलही? हमरा कहि देती तऽ चॉकलेट आनने छै तऽ हम चिन्ह जेतियै ना। तऽ हम रहतियै घर तऽ हम अहाँके तू थोड़े कहिती कि ओकरा घर से बिलगा दियौ। हम नहीं बिल गेलियै ना उ तऽ रूपचनवा बिल गइने छो। भौजी हम तऽ नहियो चिन्हल आदमी हमरा कहि देती ना चॉकलेट आनने छियै तऽ हम चिन्ह जेतियै ना। हे भगवान तऽ उहे तऽ अहाँके रटि रटि के कहै छी कनिका दूर जाके हमरा बजा लीती लेकिन उ तऽ बुद्धि केकरो में हवा नहीं। तऽ उ रूपचनवा कहलको भगा दी तऽ हम भगा देलियै। अहाँके भाई तऽ रहबै एक नंबर के छोड़ू ना रूपचनवा रूपचनवा भाई के नाम लेने छी तभी से। तऽ बोला ना भौजी अब चिन्ह लेबै ना। अबै है फेर से नहीं बिलगा देबै से बात बुझलू। हेतै भौजी हेतै। हेतै भौजी नहीं हेतै भौजी। सर कहीं जाए बेर जब उ छोरा जे नहीं चिन्हलकै ना तऽ मौगी के हम देखबै। सर परसू आले रही जाओ ना फोन कर देली बारू अब चिन्ह लेत फोन में चिन्ह ले जरा पहले चिन्हले नहीं चलिए एक तो सर वही तो विदेश के ई काजू किशमिश बादाम सब हमरा पहाड़ भऽ गेल सर गेट पर से भगा देलक ओहि दिन। सर आइ हम भीतरी जेबे नहीं करबै सर भीतरी गए छोरे गए रे छोरा रे आने जल्दी रे सर आइयो चिन्हत कि नहीं चिन्हत ताहि दुआरे केले जब हम बेइज्जती होय भौजी या ना वही दिन के मर्दवा आयल छौ। अब हट ओहि दिन के मर्दवा कि ओहि दिन के फूफा हौ? हाँ फूफा आयल छौ। फूफा आयल छौ। हाँ खुशी रह खुशी रह। भीतरी अइते नहीं? हाँ तो अभी तो इधर है ना चला चल गो राजा का गोकरी आई है। हाँ ये रहो हमला जब हम सार देह जरिए तोरा सबके देखै छियो त आ उ छड़ा के आधार भैया कार हिंदी आ पोता सब पानी ला पानी प्यास लागल है एक लोटा चाय बना दिए। तो कथी लागी तू चाय बनाबा? सास कहाँ गेलो? सास नहीं है खेत दिशा गेल। अब हमर सर बेटा कतऽ है तोर घर वाला? ओ गेले कनी बाहरे कत दुना घूम फिर। ओ छाड़ा के संस्कार न सिखाने छो ओ दिन जे हमरा गेट पर जे भगा देलक। तब हम कथी कही उ कनी ओहने बजे ही त ओहने बजे फूफा के लोग न चिन्हते। क्या न गेली से त ओकरे सबके बुझल। आइयो छोरी न चिन्हो। अब क्या न गेली मरनी के क्या अब पानी लावे गेलो से गेले हो। फूफा लियो। भाई ई पैखाना करे वाला जग में हम पानी पियो दिमाग ना लोटा में कौन छने के। फूफा ई टॉयलेट करे वाला नहीं छिए ई पानी पिए वाला छिए। टॉयलेट करे वाला आनि देबो। अरे ढले आबि देबो, टॉयलेट करे वाला आनि देबो। संस्कारहीन बच्चा, नहीं तर मारबो एक झापर तऽ मुँहे लाल कऽ देबो हम। दाँत बबैया खाली। ओते बुद्धि एकरा सबके नहीं है फूफा। हम लाबि दै छी पानी, अहाँ बैठू। कथी? सुनने छली विदेशिया चॉकलेट आन देने छी। खो ना, मुँह में गेल वो दी जे लाली तो तीत लगौ। जाओ वही झोरा में हो, तू ला लिया, तुम भाइयों के दे दिया, कन्या के हाथ में दिए पहले। फूफा तू चल और दे ना चॉकलेट। झोरा भाई। ओले थल तू हमरा बहिन देने है अथी मदक। मैं ए रुक चल। पागल नहीं तर। ले था तू क्या खोता के लेकर लगाए? रे रे फुफा सियाओ। अब मारो था कि नहीं वो दिन वो पापो पापा का था घर में घुसल रहे नितला तूने नितला हमरा धल था। चुप ना रे, रुक चल चुप। ओए, फूफा तू थोड़ी तोरा झाथा में लाब लेने होई थाल अपन फुफा आए। फूफा चुप ना रे चुप। चॉकलेट दे तू। तकलीफ आले थाल तोरा तकलीफ में लभा ले तो थाल है नितल। कन्या आई। ये बुद्धि हवा की नहीं फूफा आइता। पागल। आले थाला हमला मोदियो ते पति आले से बाबू। ये करही बकाई के पाप होते बड़का हमरा पकड़ चढ़ाबै छी मोगी के पटिया लेने है। फूफा है फूफा। फुफा आओ। हाँ फूफा है, गोर लागू चप्पल धरू रे नीचा। थाल हमला तो थान था माली हो। देखी तो हम कहै छी न, हम चिन्है छी न अहाँके, कनि एहनो ई ढीला हब। गोर लागू न गोर, कोइ न माफ करू फूफा। देखी त कोन छलै कने फुआ फुफे है चलू। ओए तो इतने हमरा ई तू था थे तू ई तू था। कहै छी चाहे गोर लागू। भाई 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 जा भाग जा। अब तो हमरा दोर लाता था तू हम फुफा था था हमियो। जो ना रे जो ना वो मर जो ना। कन्या हम दोर ला दो। हाय हाय भाग जो ना खुशी रह जो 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 पानी ला। फूफा माफ कर दू ना फूफा आओ। हम आबै छी चौक दिस से घुमि के छोरा के बने अथी करा सार। हम फुफा आओ तोरा ना कथी ने थे भा था ना रात में खबो। तेरे लात में माथ रहत है अथी तो थारा ना तंता। रे अभी हम नहीं खबो, हमरा जे दिएबे के चलू से दे देलू झोरा में। तो छी देल हतो देखी करो जो ना। तो छी देल दियो। चॉकलेट चॉकलेट। कन्या नीक से रहिया खुशी रहिया, हम जाइ छियो। सार न रियल नहीं तर। सुनू कि हम क्या धिया पुता है। तोला देखी त केना तोला ये तो छी दे दियो हम तो आना लगबो। ना छोड़ सा। एक्शन। कथी है तू तू तोरा त हाम्रो बहिन। हाँ तोरा त हमर बहिनो ने चिन्है छ। केना के फूफा आवाज बड़ अबै छौ। नहीं एते दे। आगे बेटी बर्थडे मनेबी? हाँ त केको काटबी? फराक किन देबो उहे पेरिया के आ पप्पा अइतो न त पप्पा के कि हमरा जार वाला जूता किन दू, जैकेट एगो किन दू नहीं गे साक्षी। मेला घूम चलब अपना सब सब कोई, छोटकी आंटी जतौ। अरे बा कथी करै छी? नहीं कुछो। ले ई पर्स दऽ दियौ कनि टेबुल पर। आ तऽ बेटी कथी भेल एकरा? आगे तोरा घाव ना ठीक भेलौ गे? कहाँ और टेप कहलकै तऽ टेप मारि देलियौ। अब मीठो खाइ छी, चॉकलेट खाइ छी, आय आई घाव जे फफनतौ आ एमे डॉक्टर साहब सुइया भुक देतौ तब कैला डराबै छी यौ यौ, दवाइयो नहि खैतै। चुप धिया पुता या मीठ जे खती तऽ घाव न फफरतै। जे मन होइए से बज गे बेटी, मतारी की बात नहीं करिए। आई मीठ जे खैले देख लेलियौ तऽ दांत हम तोड़ि देबू तोरा। हाँ ये तोड़ दियौ दांत, वही पता यहाँ ला नहीं जाए आ नहीं खेले होबो। अच्छा नहीं खेले का या बेटिया केना ले खाना नहीं खेबै? खाबे की लगा दो। हाँ लगाओ ना, ई पर्स धऽ दियौ दा टेबुल पर। बेटी एमे ढोआ तो आए ठीक से देख लेब। बेटी के मम्मी रहिए तो अहाँ पर खिसियाए। अहाँ स्कूल कहिया से जेबै बेटा? स्कूल कहिया से जेबै? आय काल्हि से? अरे बा हमर बेटी बजबो करिए। आ बेटा के एगो बात कहियो, एगो बात कहियो, आ खेलौना लेब? खेलौना कथी तोरा खेले के मन करै छौ? कथी जोरे खेलबा? हाथी किन देबा? हाथी हाथी पर बैठ के खेलिया होता है? हाथी ना लेबा? कथी लेबा? घोड़ा? घोड़ो ना लेबा? ए बुझ गेलियो तोरा पसंद हु गधा। आ गधा बड़ी जोर से लथार मारी तो केना गधा पर बैठबा? गधा पर न बैठे कोई बेटा, तोरा हम एना के रिमोट वाला कार किन देबो की होता है? डरा गेल हमर बेटा। जाओ जाओ तो हम गोर हाथ धोइ छी, मम्मी ले जाओ कोई, अब मम्मी के खाना लगाबे के जो। हमरो बेटी केहन भऽ गेलै, साफे न बजैत रहै छै, बापो मतारी जोरे न बजतै। एहन एहन बच्चा तऽ स्कूल जाइ छै आ मतारी दुलार से बहसा देने है, स्कूल जाइके तऽ नामे नहि लै छै। सब दिन कहलक काल्हि, काल्हि भेल के स्कूल जेबही तऽ कहलक काल्हि। अब एकर काल्हि कहिया अयतै कहिया अयतै पते न चलै है। ले। अतबे दूर में हम रोपि जे लेने छियै लहसुन प्याज, तऽ लहसुन के पत्ता के चटनी खाय में जे लगी है एक नंबर। साफ कऽ दै छियै, आ होती तऽ एहि कात से कुछ छीट देबै आरो। अतबे दूर में भऽ गेलै हमरा कते घनगर प्याज लहसुन, चटनी खाय में तऽ क्या मजा अबैत रहै ही। जब साफ कऽ के आ फेर से एक बेर पानी उनी धऽ देबै तब घूम बसती, फेर फेर तोड़ि कऽ खायब। जमे साफ कऽ कऽ की करब? अते बैठल छियै? हाँ। कहलियै हम जाइ छी बाजार। कथी करब? कथी करब? अहीं करै छलियै सामान और लाबे के, तऽ कथी सब लाबे ए, के हाँ कहब तऽ तब नहि ने। गेलियै, अभी जाइ। ढौआ में लेट छलै कि ढौआ गेलियै मांगे तऽ कहलकै कनि एक घंटा डेढ़ घंटा के बाद देबऽ, तऽ एक डेढ़ घंटा ओकरे घरे रहि गेलियै, ताहि दुआरे लेट भऽ गेल। लाउ ने, आब जाइ छी ने, कहू ने कथी सब लाबऽ के है। लाबऽ के है कथी? आलू एक पसरी लऽ लेब आ हम अपन मेकअप के सामान सब जे कन फाउंडेशन आईलाइनर सब उ सब लऽ लेब, जमा चलि आयब। अहाँ के आदत लेकिन नहि गेल, आलू प्याज लाबऽ जेबै तऽ मुँह के पोतना चाहबे करी। तऽ नहि चाही? ओहि बिना केना बनतै? अहाँके खाय लागी तरकारी चाही ने, तऽ हमरो मुँह में पोतऽ लागी मेकअप चाही। आ 4 दिन नहि लगेबै तऽ कथी नहि सुंदर कहत लोक? सुंदर आँय, कहते सुंदर की? कहत लोक? नहीं सुंदर कहते, लेकिन हमरा जरूरी है बहुते, हमरा खानाई से ज्यादा जरूरी मेकअप है। ए, जकरा कमाए पड़े तकरा ने, तोरा तऽ खाली पोतना जरूरी हो। हाँ, तऽ अहाँके कमाई पड़े तऽ ओतबा फर्ज नहीं है बहू के करऽ के। नहीं जे कम नहीं जे कमै छी तब फरमाइश कऽ के कनी देखती। हाँ, फरमाइशे करै छी, कोनो सामान लाबऽ कहलियै तऽ। तऽ फरमाइश नहि भऽ गेलै? जाओ जाओ जाओ, जे मन हो चला, नहीं हो तो छोड़ देबै, जाओ, झगड़ा नहीं करू हमरा जोरे। जाइ छी 1 किलो तऽ 1 किलो आलू लेबऽ, आधा किलो प्याज लेबऽ। 1 किलो? हाँ तऽ कथी? एक पसेरी सुनलियै कि 1 किलो? पसेरी कहलियै? नहीं, बुझा घर पर पसेरी चढ़ा तऽ ढौआ होतै तब ने। अब हमरा नहीं देखाओ, हम नहीं देखै छी ढौआ कौड़ी। देख ले, कहाँ देख ले। रुपैयो बुझाइ संग में बेसी। दोसर जमीन में हम कोचने जाऊ ना ऐसा। हम जे रहै छी तऽ कथी कटाउस डरे आँय? थोड़ी हमरा पैसा निकाल के देखबी, एतबे के सामान हो। तऽ खाली रह देह पर चढ़ल। हम ही देह पर चढ़ल, हमरा तऽ कते झरक बाई उठैत रही। मेकअप नहि लेबै तऽ केना काम चलतै? ओते कऽ धऽ दै छी तऽ कनि मुँह हमे नहि पोतू, हम मुँह से गेली। के मांगे छी लोग सबसे ढौआ, कोई नहीं कहै छै ढौआ है। ए सगरो भैया, तोरे वही जाइ छलियै है। कैला? हो, तू ही कहने रह कि पैसा देबो कह के, आ आइ तक नहीं देला है पैसा। जो हमरा कते समस्या भ गेल है। सुना ना होशियार चंद, पैसा तऽ तोरा लागी हम रखने छलियै, लेकिन उ पैसा की भेल यऽ, एगो इमरजेंसी काम छलै ओहिमे लगा देलियै। कुछ दिन के औरो टाइम दा तोरा, हम दऽ देबो पाइ। दूर भैया, जहिया तोरा से मांगे छियै ढैया तहिया तो अपने मजबूरी देखा दै छह, किनका हमरो बात बुझा न हो भैया। ईमानदारी कहै छी होशियार चंद, आब तोरा हम टाइम जे लै छी ओहि टाइम में दैयो देबो। बात बुझा, हम लगा देली, बड़ बिगड़े वाला काम छलै ताहि दुआरे, न तऽ दऽ दितियो। न कहिया देबा से कहि दा, ओही दिन हम टोकबा दोसर। आइ कोन दिन हो? आइ बुध भऽ गेल। बुध, अगिला बुध के दऽ देबो। एक हफ्ता में दऽ देबो। एक हफ्ता में दऽ देबो। कते पाइए होतौ तोहर हो? अब पाइ ओहि हिसाब बारी करऽ पड़तै। तैयो? सब देख, अब कते होतै? उएह 10-12 हजार रुपया होतै। हे। हाँ। 10-12 हजार केना भऽ जेतै? आ देख, ई कहै छी केना भऽ जेतै, तू हिसाब तू नहि लिखने छौ तऽ अपना कॉपी में से? हमरा बुझाइ 8 से 9 हजार रुपया रहल तऽ तू 10-12 हजार कहै छौ। हो, हम जोड़ने छी तऽ 10-12 हजार होइ छै, तू कहै छ 8-9 हजार भेल, एहि दुआरे हम नहि दैत रहै छियै केरो ढौआ कौड़ी। सुना ना, न खिसिया ना, खिसियाए वाला बाते न है। हिसाब तू लिखने छा, हमहूँ लिखने छियै, हमहूँ जाइ छी देख लेबै, तू एक बेर औरो देख लिया, एहिमे कोन भारी बात है। ओना जे बही छा तू, ओ 10-12 हजार से बेसी होतै, ओ तऽ हम अंदाजी कहलियै 10-12 हजार। 10-12 हजार से बेसी होती हो? ठीक है, जे होती से अब हमरा देवी पर दिला ना, टाइम ले लियो ना, अगला बुध के तोरा हम दैये टा देबो। देखा, तोरा समस्या रह तऽ हम दऽ देलियऽ, अभी हमरा घाव के ऑपरेशन कराबे के हवे, ओहि लागी हम तोरा तंग करै छियै। अरे होशियार चंद, तोर घाव अभी तक ना ठीक भेल ह? कहाँ ठीक भेलैया? बता बा, खोचरायल घाव के तू विस्तार कर लेला। उहे ने कहै आ छी। तोरा ढेवा कौड़ी के कमी हो जे हमरे ढेवा के लागी तू घाव बढ़ा लेला। हो तऽ कई आदमी के देने छी ढौआ, सब कहै छै आइ काल्हि आइ आइ हो काल्हि। तऽ तोरा ले 2-4 हजार रुपया न हो जे घाव के। मत बता बता, अब तऽ हमरा बुझाइ 10-12 हजार से बेसी लगतो। हाँ, ओहि दिन कहल कि 17 हजार रुपया लागत एहिमे सब आ कुछ बता बा। कहू। धान से बेतौनी भारी भ गेलो। ला ना तो भैया ये मिला दियो। ला ना मिला देबो जा। ओहि बूथ तक मिलाइए दिया। हाँ, लेकिन पहले घाव के देखा बना था तोरा औंठा हे नहीं तो औंठो कटवाबे पड़तो तो भजिया नंगरा सार। एकरो पैसा कत से कत भ गेलै देखते दिन में। अब हमरा देबे के लागी भारी पड़े 10-12 हजार रुपया एक महीना के कमाई है, लेकिन दैयो देबी एकरो सो ठीके रहते। और तो हमर सोचि के रही कोन कलर के घर में धाइली उहे करऽ पड़ी। केहने दुना लगी के दैया के केहन कलर है धर कर लेलिया तब हमरा पछतावा। गे छोटकी भौजी कथी करै छी? ये अहाँके कोन तमीज नहि है, लोक ये कहे भौजी के कि गे कहै है। हमरा सबके भाषा एनाहिए छियै तऽ गे कहि देलियै तऽ कथी भए गेलै? ये मरनी बुझलियै अहाँ हमरा नहि जीत देब। गे कहू कथी भेल, कोनो काम हवा? हाँ काम छेलै भौजी, सुनू न। हाँ। ओहि दिन फूफा आयल छलो से। हाँ आयल छलै। गोर लगाई पैसा देने रहो आ तो हमरो लागी देने से हम। हाँ तोरो लागी देने छौ, कहने छलो मिल के बांट के ला ली। ये फूफा आते ढोआ दऽ के गेल। हाँ 2000 अहाँ रखलू और ई हम राखै छियै। होते हम राखि लै छी तऽ ताहि दिन से हमरा आइ कहै छियै फूफा आयल रहै 2 दिन भऽ गेलै। तऽ हम राखल छलियै ना। ए तऽ जाउ जाउ हम जाइ छी, हम भनसा करब, अहाँके लिअ, बड़ा हम टेंशन जाइ हवऽ। छियै। ई देखी ना बाप रे बाप गेलै मटकते आब गाँव में टूर मारऽ। अथी उछारनपुर वाली, ए उछारनपुर वाली कथी कहै छियै? कथी कहलियै हमरा ने उ होशियार चल नहीं है। हाँ। से बाप रे रस्ते पे रे अब हमरा तगेदा करी है तो ओकरा पैसा नहीं रही ओहि बेर में लेने अही के जे चेकअप करेने रही। हाँ। ताहि बेर में तो उ पर्स में ढवाए पर्स लेने आब तो ओकरा दैये दै छी, बेचारा के घाव चली भऽ गेल, ओकरा अपने ही पैसा के काम होती लाइफ दै छी। ले ले जाओ पैसा, बेचारा के दऽ देबी तऽ कर्जा सधाइए देबी की, नहीं तऽ झूठे के हम कर्जो बकने रहबै। ओकरा देखली तऽ माया लागि गेल। जल्दी लाउ कनी जल्दी लाउ, अहूँ जे है टाइम लगा दै छी कोनो चीज तऽ धरफट में बुझबे नहि करैत रहै छी। ये पर्स में तो ये करो रुपया ना हबा। कथी? पैसा नहीं पर्स में, पर्स चली वही पर राखल। तब रहबे तो 12-13 हजार रुपया छलिया। हाँ ये है। एको गो रुपया के लगी था? हमरा नहीं मालूम, हमरा जे ना देली तेने हम टेबुल पर रख देली। घर पैसा देली तोरा त भेली कथी पैसा के? ये तो हम के जाने के लिए हम छूबो नहीं कलिए। खाली झूठ, खाली झूठ, के त झूठ बजबे, झूठे बोलते बोलते तोरा दिन रात कटी छौ। ये तो हम पैसा लेने रहबे तो हम आगे नहीं। फेरो बची छै तो। ये हम क्रिया का के कहै छी हम आगे पैसा में नहीं फिरले, हमर माय मर जाए हम पैसा में नहीं चूजा कइले। गे गे चुप गे तू कान के हमरा ना पतियो आ काने छै ना दौड़ देबो धसा के हम कोनो जो लागल अथी करे पैसा का आदमी घर में से ई पर से खा जाती पैसा। आगे से ढुआ लेबे त हम नहीं कहबे ये हम पैसा ले लिया। नहीं कहबे कैसे तू हमर पैसा गायब होई जाए? घरे घरे वाला के पैसा चोरा के हम कथी करबे? छे के हाथ घरे वाला के पैसा चोराबे त कथी दोसर के चोराबे? चोरनी आले किस्मत हमरा फेट देली तू किस्मत भाग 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 सर जूता खोर नहीं तर घरे में चोरी करिए सारे ओकरा हम की जवाब देबे? सर एकटा मन से पिटबे करबी आई। जा दीदी कला कोने छियै कथी भेल का? के गया कनिया फेरू आया तोरा भैंसुर के पर्स में से 12-13 हजार रुपया के नहीं के चोरा लेल गए। 12-13 हजार रुपया? वही लागे हम कहलिए हमने चोरी नहीं छी तो हमने मार लगे। ये दीदी एगो बात हम कहो। कहू ना। अपना घर में तो अनजान आदमी कोई नहीं अबै है, घर में का पैसा जैते तो जैते कत से हमरा कहू त एगो चीज हमरा दिमाग में अभी हम कहू। कौन कौन बात कहो के? हे मरनी नहीं है अपन। हाँ। वो हमरा 2 दिन पर 3 दिन पर 2000 3000 के ढौआ दे कहे कथी फुआल रहे फलना दिन तो फुफाल रहे फलना दिन तो गोर लगाई देलके, गोर लगाई तो हमरो हाथ में दऽ सकै छलै ना। आ गोर लगाई जे कोई देबो करते तो 100-200 रुपया देते कि 2-2 हजार 4-4 हजार 5-5 हजार तो नहीं देते। मरनी 2 दिन पर हमरा ढौआ दिया अबै छलै। अपन मरनी तो हमरा बुझाइया कि उहे भैया के ढौआ बार बार चोरबै है, कैलाकि एक बेर के त कहानी नहीं है। हमरा बुझाइया दीदी मरनीय बार बार भैया के पैसा तो नहीं चोरबैया, कैला अहूँ के बुझला कि अपना उ फूफा जे है ओकरा लौते तो ढौआ रहे कहियो से उ 4-4 हजार दऽ देते मरनी के। अगर से बात ही ना कनिया तो हम मरनी अभी तो 1 बजे पूछे छियै। अहाँ पूछियो पहले प्यारे से पूछबे नहीं कहबे हमर नाम। सही में जे उहे जे चोरबित होती हमरा घर वाला के पैसा तब ओकरा हम देखेबै। उ ओकरे कारण से हम एते बार बार मार खाइ छियै आ हमरा 500 लगे छै चोरी चोरी। हमरा आइयो देलकी 2000 रुपया। हम कहली क्या तब फूफा देलकै हमरा। तू तू पैसा रखने रह। ठीक है दीदी, हम पैसा रखने रहै छी, अहाँ पहिले बात के क्लियर करू। ठीक है। या अरे गए दे चल गए सुद्धा। तू रुक, तू सब चुप। कतऽ से किनले बन गाय? कतऽ से किनली गा? ना का के सुन गए चल गए, कतऽ से किन के ले लिया? ना के के पूछ, कतऽ से ले लिया? ये कथी पूछे भैया, जवाब दू दुकान से। तऽ ढौआ। छोड़ दे ना, कर मारे छ कैला अद्या अद्या। त मारते नहीं त ई घर में जे बार बार चोरी करे छै, पूछो ना। लगा कि लगा बार बार। जुआन भ गेला बुद्धि। ए सुन, कत के देल के किन देल कुआ? हमर लग में पैसा। तो तोरा आलू कतऽ से पैसा दे? के देल को कहना? उ फूफा देने छले। है फूफा देल को? फूफा दे तो हजार रुपया गाय हैं? फूफा के तो अपना घर में जुड़बे नहीं करी 1 रुपया, तोरा तो हजार है। तऽ हे, हमरा कथी कहै छी, सच बात कहियौ ना। कत से ले ले? कत कत हमरा कह, हमरा कह के कत से ले ले कत? मार भी तब तोरा। नहीं मारबो हम, नहीं मारबो हम भैया। मारब, सही सही। कह ना जल्दी। ये मरने कहबे कि नहीं कहबे? चुपे चापे कह दियो त नहीं मारत आ नहीं जे कहबे त भैया डंगा देत। गए मन में कथी तोरा कथी आओ? तू सही सही बोल छौरी, न त पेचकस लगे लोल हम निकाल लेबो। भैया डांटे छै, हम नहीं कहब। छोड़ दिया, हमने कर लिया फैसला, बचबे करवा तू सब। ले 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 पूछ। गाय के ले लग? कहू त, कहू त, हमरा कहू त। ओ भैया मार। नहीं मारता। सही छियै। कत से ले ली कत? चार कत से नून कना? करेर के खा जबो हम। हैं? कना हमरा हमरा कह। वो तो टेबल पे परस छले ना। हाँ। ऊ परस से हम ले लेलियै पैसा। तो ई होतला के तोरा चलते जाय के हम मार देली, जाय के मार देली। छोड़ो ना, मारला पिटला छोटा। घर जाय के एकरा मार एकरा चलते। एकरा पूछी त और रुपया कत रखने है? ये मरनी, एगो बात कहू तऽ अहाँ केना भैया के पैसा सब दिन चोरी करै छलियै आ हमरा लग चलि? भाई और रुपया रखने है कि नहीं रखने, पूछी ना। ढौआ हवा आरो। लीवर चट्टी रख तू कत? आरो ढौआ रखने छियै? सार खोज, लूल्हा लगा खोज, एकरा बियाह कर ना रहती घर में चोरनिया। तब कहे लोग सब मेरे तू के नहीं गेले गए मरनी। सार जाहु घर में, जाहु घर में बास होते एकरा होतै। भैया दऽ दही, आब वापस कऽ दही। जो जकरा लगा कत रुपया देने? पैसा ले एकरा से, दो पैसा ले, पैसा ले एकरा से जल्दी। तू कहे छा भूत प्रेत मलू पैसा लके भाग गेले, भूत प्रेत पैसा लके। हमरा दे छोरी पसंद करे चल तू गया। बहू के बात करी छा, बहू जे ना कहे तरह तरह तू करी छा। बहू के बात पकड़ी त बहू के बात ओकरा मार ली, देख कुछ रुपया लेके केते मार लिए। मार लगा कनी पता लगो पर हे। सुन, मामा के फोन कर, फूफो के फोन कर, छोरी के लागे लड़का को सार के भजाइए दे। लाखिन ते हम फोन लगा दी छी, फूफा बनाए तो रही हमरा पूछित। देखी ला हम अभी कनी तुरा दी हम। अब तो टावर ला हल्ला करी है लाग जे तो तोरा ना मुझे बात करे। सार कलरा कोतरा लुल्हा लगरा जे मिलते तेकरे जोरे गेल ले, तू गेल ले ना सार ओकरे घर में चोरी करित रही है। हाँ। तोरा से एगो बात पूछियो? पूछ। एकरा जोरे तोरा ओहि जन्म के कोनो रिश्ता ह? चुप। जे जे कहै छौ से से करी छौ। रे सब तंत्र मंत्र के कमाल है, कोनो रिश्ता नहीं एकरा साथे। दूगो दऽ दो हमरा परिवार के। तब आओ, अखन मुंह बंद करके रख। कैमरा एक्शन। अखन तू मुंह बंद करके रख, लेकिन हो भाभी समटबे की तोरा ऊपर हम तंत्र मंत्र करियो। भाभी समट समट। कट। कैमरा एक्शन। हाँ, समट समट। कथी भेलैया? मुँह झपला के। हाँ झपला के। ए कन्या, तू एकरा घर में लके जा आ तू हमरा साथे आ। कथी भेलै माय? नहीं कुछो। कथी भेलै कहू ने, कैला आयल छलै? नहीं कुछो, तो चला ना घर में। हमने जब एकरा लम अपने घर में जाए। कट हो बन निके ठीक है। अजय भैया आप मेन सी। कोकी उठ गेलो। कते भूख लागल। ई कलमुही हमरे सामने में चले। हे भगवान, ई कहाँ के बझनिया हमरा घर में धऽ देला? हमर जतरा खराब, भरि दिन हम भूखले रहि जाबै, पानियो नहि पीबै। एकदम बर बर छै। हमरा सामने में तू के काबऽ वाला गे? आँ? जो न मर जाइए जो न पानी में डूब के मर जेबे तू मरो न जाइ छै हे भगवान लड्डू चढ़ाबो पेड़ा चढ़ो एकरा मारि दहो आइए राति में मार मार दहो इह, कल मुहे हमरा सामने में तू नहीं आ हमरा नजर के सामने नजर करेड़ के हम खा लेबो आबै छै छौड़ा के जाइ छी हम कह एकरा राइते में एकरा मारि दे हम कुछो नहीं जानै छी एकरा रह नहीं दे ई कैला हमरा घर में एगो पोता नहीं देलक एगो पोती नहीं देलक सिहनता लागल है लोग सबके मारे खेलबै छै हम नहीं खेलबै छी हमरा नहीं सिहनता लागल है हमर की दोष छै भगवान अभी एहन दोष देले छै की हमर दोष छै हे भगवान एना हमरा सब कोइ मिल के करै छी साउसो गारि पड़ै छै सब कोइ मिल भगवान हमरा की कऽ देलकै हमर कोन दोष छै गे माय गे माँ साला माय गे माय साला गे जतरा पर बड़ जगह पर चले ले हां हे भगवान साला तोरा देखल नहीं होय दोगले मरि गेली साला तोहर मुंह देख के चले छियो ना सब जतरा बिगड़ जाए हो हमर कथी कैलियै अहाँ के से को कथी नहीं कैले हा एगो बच्चा नहीं दिया सकले तो तऽ हमर दोस्त छै तोहरे दोष हो हमर दोस्त कुछो नहीं छै तोहर दोष हो दोगली तोहर दोष हो बजबे साला तोहर भरोसा में चले छी तऽ सब हमरा कहे कि न पुरसक से सर हम न पुरसक छी हाँ हम न मर्द छी तोरा मार देबो सर सब खत्म हो जेतौ बुझली साला दोगली मरि गेली हट हट साला दोगली नहीं तो भगवान की हमरा कह देलकी की हमरा बजनिया पैद हो देलकी से साउसो मारै छै आ ननदो मारै छै घरो वाला नहि देखे चाहै छै हे भगवान की हमरा कह देले छै सबसँ नीक हम मरि जैती से निमन छल कतऽ जाउ हम की करू हम हमरा कुछ नहि देखाइए सुखि गेलै ई आब धऽ दिअ जाइ छियै एक तऽ हमरा दिमाग खराब ओ हमरा सामने अबैया तेना काँट है गौखुलाके तेना दिलमे चुभैया हे भगवान ई हमरे घर में काट दऽ देला रहि रहि के रहि रहि के हमरा बुझाइए हम ही मरि जाउ कि हम ओकरा मारि दियै कि हमर बेटो दिन दिन हमर बेटा के दिमाग खराब होइ छै ई घर केना चलतै हे देवता पिता तोरा तऽ यारो एक तऽ देला भगवान तऽ ई कलवाल बाठा नाती दऽ देला हे भगवान तोरा हम जानै छियौ जे बिस्कुट खाएबे हत घड़ी तू बिस्कुट बिस्कुट माय ला नहीं मांगे छी ले खा खा जल्दी आ हे दीनानाथ बाबा जेहन नाती है तेहन ओकरो देख कऽ तऽ दिल खुश होइया आ न पोता देला हा न पोती देला हा एते मन हमरा आत्मा दुखाइया से हम की कहियो अब कहिया ओकरा होतै कि नहि होतै एक तऽ हमर बेटा सनका लेखन करै छै आ हमरा अपने सनकल लेखन मन करैया हम की करू एकरा जाले जड़ि से कोनो चीज करबै नहि ओ काटि के एकरा हम त्याले हम छोड़बै नहि आब अबै छै तऽ कोनो बात एहन है से एकरा जड़ि से उपटाबऽ पड़तै आ हम बेटाके चिक्कन बियाह करबै पोता पोती खेलेबे करबै बौआ कथी कहै छै कथी भेलो कथी भेलो कोन हमरा कथी होत हमरा तऽ जे होइए से होइबे तोरा से हमरा एगो गप हब कथी गप तोरा हौ फुर्सत कह न चल एनी एनी आ आइए बैठ ले कह कथी कहै छै तोरा तोहर कोनो चीज हमरा देखल नहि जाइ तोहर दुख तकलीफ सब हमरा देखल नहि जाइ हम मरि जबू आब बड़ निमन करै छै मरि जेबै ने कोइ नहि जेतौ तोरा जोरे आ जे कहै छी हमर दुख तऽ के केलकै या के देखलकै या के सटलकै या तू है ने तऽ हम सटलियो तऽ हम ही दुख न कटै छी तू दुख कटै छै हमरो हमर घर बुझाइए शमशान रहै जहिया से एलो तहिया से एना है नहीं तो माय बेटा रहले कहियो एना रहलो नहीं देखी उ हमरा पड़ोसनी रहे से कहे बड़ चिकन कनिया है बड़ चिकन है बड़ चिकन हमहूँ देखली बड़ चिकन है धो धो के चटिए ना नीमन है तो धो धो के चटिए हम एगो आइडिया बतबै छी। बुझले कथी कोन आइडिया बतबै तू साथ देबे तब कह साथ देबू कह ओकरा हटाबऽ के है जड़ि से एकरा हाँ केना और दिए से हम जानबे नहीं तू 12 बजे रात में तू जगले रही आ ओकरा सुता दिए तब आ तब ठीक सापो मर जाए लाठियो बच जाए ठीके कहले हाँ आ सुन हाँ कानो कान केकरो खबरो नहीं होते आ राइते में सार के बोरा में बांध के हाँ आ जंगल में फेंक देबी हाँ बुझले हाँ। आ कोई पूछते हाँ। तो कभी चल गेले कचरा है नहीं कोई पूछो तू कनिया कहाँ हो कभी चल गेलै तो कह दिए कनि गति गति कहे नैहरा चलि नैहरा चलि गेलै हाँ दू चारि 10 दिन मात्र टेंशन होते ओकर बाद कोनो दोसर उपाय लगा लेब। हमरा अंगना में नहीं कोई बेसी अबै छै हम तते झगड़ा करै छी से भागि जाइ सब बस ओनाहिते राख आइ राति के बात है बुझली उहे करै छी हाँ दे हम सवेरे अब दो हाँ सवेरे हाँ? चलिए कथी कथी ल लियो कुछ लियो पर तू सिखा कुछ कथी सिरमा छिते है ओइ जे कथी तू भरि पेट खाना खा लिये आ ई करे के चाहे नहीं करे ओकर खाना हम नहीं कहबै ठीक ले हम चल छी हाँ जा आ कहीं मुरही कचरी ले नहीं हम फाँकि लेब से दमगर रहब तब ने ओकरा अथी करबै चल करे है घर में नहा सोना लेते खा लेते पी लेते तऽ नहीं होते हम ही कहबै तभिए नहाते आ तभिए खते भनसो भऽ गेलै एहिके चटनी कऽ देबै चटनी बड़ खाइत रहै छै माय हाँ कथी बनबै छै वो तरकारी हो साग के आलू के आई के चटनी का भात बाप रे आप बुझाई खुश चैन से खाएब गे बुढ़िया आप खुश चैन से खाएब नहीं सुन धनिया के चटनियो बनेले हाँ आ, साग कथी के तरकारी कथी बनेली जा देखो ना ए, सुन ना सुन हाँ कोई तो नहीं आइल घरे नहीं हमरा घरे होते नाम कथी है हमार दुर्गा खा जब तू तू छे तो हमरो डर नहीं माय गे हाँ बेटा के कर छियो हमरा घरे कोई अइबे नहीं करै छै हमर नामे सुन के ओनिए रहि जाइ छै तोरे आइडिया से सब काम भेल माय आ जे हम खुश छियै हाँ तोरे बदौलत हाँ ले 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 अब खाना खो ओसे नहीं आती का हाँ माय मुँह कान धो ला सब चीज धो लेने छियै ओहे तेरा तऽ किछु खाना के सुविधा होती जमाय हाँ तो हम रे तोहर दिल के बात हम बुझै छी हम लड़की के तलाश में छी हम नहीं बुझबै तऽ के बोलते उ कलकतिया वाली नहीं है उ कहलकै आ गे काकी हाँ। गे तोरा बेटा लागी लड़की हट्टा कट्टा पहलवान गोर दक उ रूप के रानी खोज देने छी तो तू खोज देबे तऽ भऽ गेली ने माय तोहर चुनल हम कतौ हाँ। ठुकरैली ओइसे कहता तऽ हम जबै आब बिहान कनी जल्दी कर दिहे से नी बिहान जबै आ लोको सब पूछते ना हाँ। कनिया का है तो भाई घर में फेर नहीं जाइ छी कलकतिया वाली के कह आ अभी बुझलिए हाँ। अभी किनका विचारे के करिए का कतौ बाहर नहीं निकली है। नहीं, हम नहीं जाइ छियै। काम रहतो कोनो तो हमरे कह दिए, हम ई सब बाहर के काम करब। आ तू जइबी बाहर तो कोई पूछ देतो तो पट देबो। तू तो पीत रहियो ना, पीत में कहीं सब चीज उगल लेले बुढ़िया सब काम खत्म भते। बात हम बुझली? अभी निकलबे नहीं करबे। हाँ। हमरा बाड़िए झाड़िए में हाँ, तो सब तरकारी जे चाही बाहर के चीज जे चाही से हमरा कहिए। हाँ ठीक है। हाँ। हाँ, तरकारियो जरि गेलै। तो तरकारी बना ले, हम कनिका आरो कनिका फ्रेश भऽ जाइ छै। हाँ हाँ हाँ, ले मसाला कनिका चटनी पीस दै छियै। खैनी लगो ना भाई। खैनी कहाँ ढोबा कर हे कर खैनी खैनी खाली करते रहे छै तू। बैठल बैठल देखी छी ड्यूटी कते करा देने है सर। खैनी लगेबे तब कनिका टाइम पास हो जाए। कथी करबी सरो ड्यूटी बड़ी डेंजर दऽ देने। सर सर एक तो छुट्टी मांगती कनी जैती अपना सब घर गांव पर रहती खाऊ के रहती 2-4 दिन कहती सर हम जाए दियो। कौन कहती सर के? कथी खाली हमरे करबी? बोले नहीं सकी छे बउआ? सर ई नहीं बोल सकी। इस तो बहुत भारी है। तब लाश बुझाइ छै 2-3 दिन से ना पड़ल छै, बुझलही? कहाँ के छै? आ एकरा की कर, बहन बोला सब बहन पोस्टमार्टम के लिए पठा दही, की रिपोर्ट होतो हमरा वही टेबुल में the दिए, बुझली? ठीक सर। दुर्गा देवी। हाँ क्या है? हाँ हम छी दुर्गा देवी। बौआ कहाँ बा अहाँके? बौआ केला कोनो काम? हाँ नहीं काम है, बोलाओ ना। जमीन उन लिया क्या? बोलाओ ना, काम है। बौआ। हाँ भाई देखो ना क्या लिया। हाँ की बात है सर? हाँ सर कन्या के नहीं देखी। हाँ एक सेकंड एक सेकंड, कन्या कतऽ हो? कन्या कतऽ रहतै? कन्या अहू जगह रहै छै, नहिरो रहै छै, नहिरा गेलै। हाँ सर हम ही छोड़े गेली कन्या के। हाँ नहीं अथी 7 दिन भऽ गेलै। हाँ सर अपने कैला आयल लेलियै? सर सर लेटा गेल बा? हाँ ससुराल जाके व्यवस्था करू। आ केकर सर? केकर सर? अहाँके मायो के ल जाउ आ अहूँ ल जाउ। नहीं चलू कैला सब कैला छानबीन है, एगो छोट मोट छानबीन है। कथी के सर? कथी के छानबीन? फरिया के कहू ना हमरा सबके, जे कहबे से के बन जेबे। ई सिरहा वाली जे है, जे अहाँके परिवार छै? जी हमर परिवार है। ओकर सब फेला पड़ल छै पुरवरिया चौरी में। ओकरे छानबीन के लागी my बेटा दोनों के थाना में उपस्थिति होना जरूरी है। सर के हमर घरवाली कतऽ सर? के कता कता मरि गेलै? हमर नैहराम चलि गेल छलियै मरि सर, गेलै। हम नहि जानै छियै सर। ई बात आप थाना में चलू, थाना में जाए वो ये बैठब, वो ये हर हिसाब होते सब, वो ये क्लियर बात होते ओहि के हम सब बाद। कैला जाओ सर? हम सब कुछ कहने नहीं छी, कैला जाए सर? चलो पड़त अहाँ दुनू रे, केना? सर, हम सब कुछ नहीं कैलियै। सर। जाओ। सर। सर, ए, हम सब कुछ नहीं कैलियै। नहीं नहीं, आप हमर बेटो नहीं कुछ कैलकै। केना? थाना।